सभक गुजर सुनै छियै हम अपना बहुके बढ़ै तऽ तू तते करै छी ने। आब की कहबो रौ राम खेलना। ओहिना कहै छै। के नहि करै छै से हमरा कह तऽ बाबू। रे तहूँ के नहीं अपना धिया पुता लए देखै छियौ ने। तऽ धिया पुता हेतै तऽ करबै ने तऽ तोरे भर। जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनल के सब्सक्राइब करबै, एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। माय हँ ये भी गहूम भेलहुँ ने, अपना लोग छाती पीटै छै। पीटऽ दही ओते लगत खरच देखी। जखनी कहै छै ने 4 कट्ठामे 10.5 मन गहूम भेलै, लोग तऽ अर्रा के खसि पड़ै छै, कहै छै की देलही राम खेलन तू एते उपजलो। आ लोग बुझै छै एकोटा नहि तोड़ देने रहियै। मम्मी। विकास के बियाह रे केस पाकि गेल। लगा ने दे मेहदी, केस पाकि गेलै बजै छी आ लगा देबी से नहि होइ छै। बूढ़ आ लाभ भेलियै कीन तऽ अगे अखनी कोन उमर तोहर भेलो, बूढ़ भए गेली गे? बूढ़ झुल झुल बुढ़िया छै से तऽ मेहदी लगबै छै, आ तू कोन झाड़ा माँ बूढ़ भए गेल छी। कहै छै हमरा लाज होइ छै। कहलहुँ, लाज कथी के हेतै गे? लाज हेतै? हेतै ने बेटा पुतोहु। दुनिया के लाज शरम एखने तोरे चलि गेल छौ ने गे। अखनी तोरा तेहन बूढ़ छी लाठी पे चलै छी। अरे बाप रे। माय गे कहैत रहै छी एना ओना, आब कहले कहै छौ आ यहाँ नहि कहबै हमर बड़ाइ करै छै, हम नहि करै छियै अहाँके बड़ाइ एको रति। पुतोहुमे लेकिन जिता गेली ने गे। ठीके छै। की कहै छै एक रति गोदियो की लै छियै ने साहस कए लै छै। ओ रामचंद्र आब आगू दिन की करतौ नहि करतौ, अखन तऽ बड़ नीक छै। आ उ देखी छौड़ाके कथी नाम छियै, जरनेटर। हँ जरनेटर की कहै छलै हो राम खेलन भैया से भौजी आ कए कऽ लाबल ने तोरा अङ्गनामे नहि ककरो रहऽ देतै एकठी नहि बनायल भऽ देतौ। तेहन छ साक्षात उ केंके महारानी छै, केकरो न मिला नैहरामे केकरो से न पटै छलै। सभक गुजर सुनै छियै हम अपना बहुके बढ़ै तऽ तू तते करै छी ने। आब की कहबो रौ राम खेलना। ओहिना कहै छै। रे एको रति लाज शरम राखि कऽ बात कर ने। बूढ़ भेलै और ओ बिखे निकालैत रहै छै ओ। रे एक दुपहरसँ पानि एक गिलास मांगलियौ से तऽ तोहर बहु उठि कऽ देबे ने केलकौ हँ, तऽ जकरा लेल नीक छौ तकरा लेल। कनियो अपनो लागी सोच, बेजा बेजा कहबी ने तऽ बेजाइए हेतौ, नीक नहि हेतौ। आब मरै बेरमे सोचि लेलियै ने। देखै छी गे गे केना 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 बजैत रहै छौ बाबू से। अरे माइये छौ आ कि बहुरिये छौ और की छौ। ए आइ काल्हि के जुग जमानामे केकरा साउस पुतोह के देखबी कपारमे ढील हेरैत लगमे बैठैत घुरि कऽ तऽ बजेबे ने करै छै पुतोह। अखनी जे ओतेक बजै छी तोहरा तऽ अपना 4 कट्ठामे भेलौ आ हम तऽ लोगेमे जोतियै हर आ लोगेमे सँ उपजा कऽ खाइयै। कहि ने दौ 3 आँय? कट्ठा होइ छै। आ तखनी तू देखही जब भगवान केलकै परिश्रम केलियै जाय अपने 4 कट्ठा भेलै आ 3-3 मन 6-6 ठीक मन है। उपजेलियै। आइ तोरा 4 मन 8 हम मन भेलौ। कहलियै 2.5 मन उपजलै ने, तू कहते हम 3 मन उपजाबै छलियै अनकर। नहि मुँहे से छोड़ै छियै हम, पूछना अभी मरण सबके बाहर लोग छियै बौआ, जे दसनो के बड़ खेत नहि छलै आ लोग अगर खेत मे कतबो उपजाबै केना छै। छोड़ि दियौ ने ओकरा, तऽ बजऽ दियौ पहिले ने। लोग दान करै। हेरो अपन दुख कहाँ देखलही हमर दसना की की कए कऽ केलकै की कहबो। सहिए गप एक छाके खाइ छलियै तऽ दोसर एहन छाके नहि कहै करतौ छलियै बियाह। जे हमर बेटा केना कऽ खेतै या पढ़तै। ऐ बुढ़ारी भेष मे एकटा बेटा भेलै रे, कम नहि केने छियै रंग खेलना हमरो। के नहि करै छै से हमरा कह तऽ बाबू। रे तहूँ के नहीं अपना धिया पुता लए देखै छियौ ने। तऽ धिया पुता हेतै तऽ करबै ने तऽ तोरे भरोसे बाप राखि के देबौ। हाथ कोदारि बड़ी हलुक रहै छै कथी पर तऽ बाप तऽ झटकैत रहै छै तऽ कहै छै बाप के भीड़ नहि पड़ै छै। बाबू गोर लगै छियौ हे। और तू हमरा कथी तू लए बाप लागबै? छी ने, तू ही बड़का रह, हम छोट छियै, हम बेटा दुनू छियौ, माय हम पुत नीचे तीनू मे रह। फलानी बैठ जाइ छै एकदम से छौलका पियज के छोड़बैत रहै छै। बुढ़वा के जलन नहि उठैत रहै छै। बुढ़वा के मरम होइ कथी छै लए उठतै हमरा जलन? ओकरा लए नहि बैठे उठै छै ने, ओकरा भरि से जलन उठै छै। अपनो के हमरो बाबू। पैदी जे रहै छै ने रो एकरो हे, ओकरो नहि नहि छौ जाय की कहै छी तोरो बाबू झाड़ बाबा। हरो सएह सौंसे अंगना कहै छियै आब झाड़बै हमरो तब एकटा रौद छै, आइ सुखल के एखन देने रहै जो छियै झाड़ तऽ ने कहै बाबू, छियै जे नहि जानि बेटा दे। हमरो लेल सोचलक जौ ने सब मैदी झाड़बै आबै छियौ हम बाबू के नाना आबै छियौ कनि जानि दै ठंडा छियै बाबू केलकै के, देखै अपन नहि काम छियै। केना से कोनो दिक्कत नहि छै। चल ए जाउ दुनू गोड़ तब झाड़ू तऽ। ओ हमरे हेतै झाड़ल। अरे तोरी माँ, बैठते माँ अपन झाड़ते आ यहाँ झाड़े ला सिखबै, सिखबै नहि तऽ करत के? चल ना, रस रस देखबह ना तब न अपने सीख जेबह। चल तऽ नहि हेतै तऽ कथी सिखा देथिन ने। सिखा देतै। तहूँ चल झाड़ियो, बापो के ननैया। बाबू के ननैया। खुशिया पनिया ओकरो ला। रुसि रहलै, सब दिना बैठ रहै छै ने दुपहर के अपनो के, आ ओकरा एने कुछो कहै छियै तऽ ओकर मन हे, बड़ ओकर मन छोट भए जाइ छै। चल। ननैया ओकरो खुशिया के। ओ आँखिमे पड़तै ने ओकर दाना। याबऽ न लगा लिह न, अथी की न लगबैत रहै छै उ घर ई चश्मा। हँ, तू छोटका पीट ना ले कनिया, हम बड़के लै छियै। बौआ एतै तऽ उ देबै, बुढ़वा एतै तऽ हे ओहि लए कऽ पीटतै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।